हेलो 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 बोलै छी कतऽ चलै छी डेग बढ़ा कऽ ये रुकू ना ये हेलो अरे हेलो हेलो बोलै छी कतऽ चलै छी डेग बढ़ा कऽ आ घर वाला के रखने छी मैडम घर के नौकर बना कऽ कनिको बुझाइ छियै कि हम एकर घर वाला छियै आँय एकरा कोन जरूरी छलै एते राति के नैहर जाइके आँय कोन जरूरी पड़ि गेलियै एकाएक अहाँके अरे बात एहन छै ना कि मतलब हम ना सपना में देखलिए कि हमर बाबूजी के तबीयत बहुत ज्यादा खराब छै ताहि दुआरे कहलिए नहीं हमरा जाके एक बेर बाबू से मिल लेवा के चाही हाँ ताहि दुआरे चलो अहाँ जे सपना में देखलियै बाबू के तबियत खराब है तऽ बाबू के फोन कऽ के पूछि लैतियै ना फोन पे याद एलै एक मिनट की रे तू डायलॉग बाजी ने भागे कतऽ छै डायलॉग बाजी ने अरे ओहन बात छलै तऽ बाबू सब फोन कऽ के पूछि ले एक्शन अगर ओहन सन बात छलै तऽ बाबू के अहाँ फोन कऽ के पूछि लैतियै आँय, तब जैतहुँ अहाँ अरे फोन के बात पे के बात याद एलै हम तऽ बाबू के फोन करबे नहि केलिए कनी एक मिनट हम बतिया के आबै छी ना एक मिनट एक मिनट अहाँ रुकू दू अरे मिनट में आबै कतऽ जाइ छियै बतिया छी। बुझा अरे कनी आबै छी हम बतिया के बस अरे एतऽ बतिया सकै छी ने यहाँ और दोसरो भी काम छै हाँ अते रहो कार भेल आबै छी बस हम अरे भाई इहा दुआरे मौगी मेहर के साथे कतौ नहीं जाय के चाही आँय, देखक तऽ केम्हर गेलै बतियाइले हेलो मंगरुआ ओ फोपी तू कतऽ छै गे कहलियो आबि रहल छी तोरा से मिलै ले अच्छा हमरा से मिले ले तू आ रहल छी एगो बात कहियो तोर घर वाला कहीं मिले देतो हमरा से तोरा नहीं पता छौ अगर घी सीधी उंगली से नहीं निकले ना तो उंगली के थोड़ा सा टेढ़ कर देल जाइ छै घी अपने आप निकल जाइ छै बात नहीं समझ लियो तोरा कहे के की मतलब हो सब मतलब तोरा समझा देबो तू तैयार रह आबै छियो ये ये कथी गोबर गोबर बतियाइ छियै ये अरे कुछ नहीं कुछ नहीं करत रहबै छै अहाँ होते बुझी हाँ चलबो करबै कि एतै रहबै चलबे करबै सरकार आ बढ़ू आगे चल चलू आउ छोड़ दो आउ, आउ। ठेपा पर सवार रहे कोनो भी बात में बुझाक तऽ तेहन हवा चलै छै से डाँड़ेमे लागै छै सट सट हवा लागै छै आहा सरस्वतियो पूजा बीत गेलै हन आ तबो ठंडी छेबे करै आब लागै भरि होली आ ठंडी रहबे करतै आहा आहा आ बाप रे बड़ आराम छै कनि आब रेडियो देख लै छी एह, पटना स्टेशन धरबो नहि करैए बैट्रिक डाउन भऽ गेल कि की आ से नहि कहि एकरा लागि रहल यऽ हमरा मिस्त्री लग एकरा लऽ जाय पड़त हमरा आ फूल चनमा तऽ मिस्त्री लग लऽ जाय पड़त आ तब देखेबै एकरा आ तब बजेबै बाबूजी छथिन हँ नमहान ओहो गोर लगै छियनि गोर नीके रहू नीके रहू की नीके रहब गोर लगै छियै बाबा। नीके रह दाइ नीके रह नीके रहै दे तब ने रहब नीके एते राति के किया आयल बाबूजी ठीक छथिन एना बत एमे की भेलनि हिनका आ की कहूँ ठंडी में ने तते सट सट हवा लग जाय से डाँर सब एकदम कनकनाइत रहैया उ सब तऽ बात ठीके छै हिनका मोन खराब छनि ने हमरा मोन खराब केना कहाँ यऽ नहि ये नो हिनकर बेटी सपना में देखलकनि कि हिनका बड़ जोर मन खराब छनि उ तऽ बूढ़ भेलियै तऽ आब कनि मनि तऽ मोन खराब तऽ हेबे करतै आ, नहीं हो बाबू हम पता हम सपना में की देखलियै तोहर खूब बहुत ज्यादा तबीयत खराब छ और तू कहै छ हां फोफी दाई कनी पानी दे फोफी दाई कनी पानी दे से हमरा तो रहल नहीं गेल त्यां दुआरे चलि एलियो तऽ तें चलि एलियै देखै छथिन तेहन बेकहल हिनकर बेटी भऽ गेलै हमरो आँखि फड़कै छलै हाँ हाँ हिनका हिनको तऽ आँखि हमरा हे चुप रह। हिनका तऽ ओनाहिते आँखि फड़कैत रहै छै आ गैर धन धन करते रहै छै देखो की बात बात करै छै ने हिनका बेटी के एक राति सपनो छै चलि आबै छै हिनका बारे में तऽ दौड़ के अपन चलि आबै छै अपन हिनकर ककर फोन एलै हाँ? केकर फोन बा देखिए ये ओ सहेली के छै देखे देखे कनी एक मिनट एक मिनट लाउ ना हम बात अरे एक मिनट बतिया के आबै छी चल कसम हरदम पीछे पड़ले रहल छै हमरो हाँ हाँ मंगरुआ हेलो हेलो हाँ मंगरुआ अरे कहाँ रहि गेली गे घर पर में छियो और पगली हम कखन से इंतजार कर रहल छी बाड़ी में अखन तक तू नहीं एली अरे कैसे मिले आई रे अंगना में बैसल छै साई रे केकर से बैसल है केकर से बैसल है ओ हमर सहेली के सहेली के जाके बाहर परदेश बैस गेल छै आब के नाम नहि लै छै ओ, ककरो से आबै या नहीं आबै ओहिसँ अहाँके की मतलब या एम्हर आउ। एम्हर जाउ अहाँ हाँ जतऽ दूगो आ बैसल है तऽ अहाँ छटपट छटपट करै छियै, बुझै छियै। बस ओ तऽ आगि फूकने छै हाथ से को, हाथ से को। हाँ। तऽ बुझलखिन बाबूजी अकेले हिनकर बेटी। तऽ हम कहलियै आबल। सुनू ने, अलियै तऽ हम बाबूला मिठाई छानि लेलियै, कनि हम मिठाई लऽ कऽ अबै छी। बुझऽ के। आबै छी। छुए दिना दाइ, ई सब। आ नहि बाबू, खाली हाथ आबि गेलै, कनिको नीक लागै छै। बस हम गेलहुँ आ तुरन्त एलहुँ। अइये रास्ता में एते दोकान पार भऽ गेलै तखन नहि याद आयल जे मिठाइयो लैके छै, आ एतऽ घर पर एला के बाद गेलहुँ मिठाई लए। देखलखिन, देखलखिन। ओ तऽ याद पारि दितियै ने, भूलि गेलै तऽ। चुप होत, चुप होत। ई बेसी बाजथिन तऽ हम हिनका जे नहि से कऽ देबै। आँय? कथी हम जादे बाजै? हिनकर बेटी की केलकै, उठि खड़ा भेलै, जींस टी शर्ट पहिर के सोझे निकलल गेल। आँय? हम पुछलियै कहाँ जाइ छै, तऽ कहलकै हम नहिरा जाइ छी। आँय? उ तऽ हम पेंटो नहि पहिरने, हम कन्हा पर पेंट लेने आ दौड़ल दौड़ल हम अपने एकरा पाछा केलहुँ। तब कहलियै हमहूँ चलब, चलू साथ में। ई गलत बात छै। अकेले एना एखन रात बिराति दिक्कत छै कि नहि? छै कि नहि दिक्कत? आँय? भने अहाँ आबि गेलहुँ। हिनकर बेटी हमरा बस में नहि छै, नहि छै ने, हमर कॉल में तऽ रहबे नहि करै। इएह अहाँके तऽ केहन बात मानै छलै कि नहि मानै छलै? पता नहि एकरा हठो घड़ी की छै, नैहरा में धैल नहि छै, घड़ी घड़ी चलि आबै छै नैहरा में। रिश्ता दिलों का टूट न जाए, शादी के बाद मोहब्बत छूट न जाए, शादी के बाद मोहब्बत छूट न जाए। नहीं फोफी, ई रिश्ता कहियो नहीं टूट सकतो। भले तू तोड़ लेबे लेकिन हम नहीं तोड़बो, तू भूल जेबे, हम नहीं भूल सकै छी ई रिश्ता। अरे मंगरुआ, तू तो जानते छी कि हमर शादी ब्याह भ गेलै, अब फिर भी चाहकर भी पहले जी का कुमार जी का तोरा साथे नहीं रह सकै छी। अरे तू तो अपन शादी क के घर दुआर बसेला आ खुश छा तू शादी से, हमरा बारे में को बार सोचबो नहीं केला कि केना रहते नहीं रहते। चल हम लड़वा बुआ रहल छी भरि गाँव। आँय, गाँव घर में लोग सब जिधर जाइत रहत तिधर कहे लड़वा लड़वा। जाने छियै गाँव में दुए चीज फेमस है, एगो हम एगो बोतू। हाँ? हाँ। तो शादी क्यों नहीं कर ले छा? बुझी प्यार के लिए तोरा से शादी केकरो और से हमरा बस के बात नहीं है कन। देखी अब जे होय के छलै से तो भऽ गेलियै, मान लियो कि कुमारि छलियै जहिया हम तहिया अपना दुनू को एक दूसरे से बहुत मोहब्बत कर छलियै और अखनो करै छियै, नहि कहै छी कि नहि, दिल से मोहब्बत खत्म नहि होइ छै कहियो। लेकिन बात ई छै ने कि अब शादी भऽ गेलै, हमर शादी के बंधन में बंध गेलियै, कोई भी चीज ने बहुत सोच समझ के करऽ पड़े। अगर नहीं हरे जाबै छियै हम तऽ कते झूठ बाजि के कते बहाना बना के तब आबै छियै। ओ हमरा बुझल है कि तू हमरा से मिले खातिर कते बहाना मारै छियै, कते अथी कर छी। तऽ जब एते बात जानै छी तब फेर एना किया? आँय? पता नहीं हमर दिल नहीं रही पावे तोरा बिना, नहीं जान कोन एहन मंत्र चलेली, शायद तूहे जानै छी। एहन कोनो बात नहीं छै, बस जकरा से जकरा मोहब्बत होय के छै भऽ जाइ छै। देखी हमरा तऽ डरो लगै है कि कहीं कहीं आबि नहि जाय, ज्यादा देर नहि चलै छै क्या? अरे फूफी और 5 मिनट रुक जो ना, जाय के तऽ हेबे हो फिर। देख एहन बात नहीं करतो, एहन बात करतो हम इमोशनल हो जाइ छी। के हमरा दूरा पर के हा के हा से देखो त बज्जर खसा जाय जा, अपना घर अगना नहीं सूझै छै आ दोसरा के दूरा दूरा छाड़ा चढ़ से छिछियाई नहीं धरे छै। ई रात में रात जे छिछियाई छै, बाप रे कोन घोर कल जुगा गेलै, जे कोन घोर कल जुगा गेलै। अपन घर अगना नहीं सूझै है आ दोसरा के दूरा दरवाजा पर चलि आबै छी छाड़ा चढ़ से मिला मिलन तर करे। गोपी छै जाय गै। हिनका बेटी पर हमरा पहिलिए से शक बुझाइया, शक बुझाइया, एक दूगो गेलै मिठाई आनले। अखन तऽ गेलै लोके। करियो तऽ मिठाई ओकरा करबै हम। की भेलै? आइ देखबै। हमरा दाइ के देखलियै? हम हिनका दाइ के केना देखबै? अभी हम खेते से ले पानी पटा के पाइप धरे तऽ कोन छड़ा छड़िया पर मिलै छलै दुनू जरना तरी। हमर अगना घरिया हन आ छड़ा छड़ के खारा छै, बड़ घारा छै, गलन छै। कोन दुन छड़ा छोड़ी के देखलियै? हाँ। केहन कपड़ा पहिने छै छोड़ी? करिकवा पहिने छल। हाँ, करिकवा पहिरने छलै हन। करिकवा? हाँ। या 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 देख लेलखिन बाबूजी, फॉल्ट पकड़ा गेलै हिनका। कथी फॉल्ट पकड़ा गेलै? टोपी तऽ हमहूँ करिकवा पहिरने छियै। ओए! की बात बाजै छियै? यलुआ बेसी बाजथिन। हाँ, टोपी में आ कपड़ा में फर्क है ना? है फर्क छै कि नहीं? हमर बेटी एहन नहीं है, एक नंबर के फ्रॉड है। केना हम मान लियौ? अरे की भेल अहाँ सबके? की भेल? आ? कहलियन कि हमरे कनिया छलै ना, से तऽ हम नहीं ओते नीक से देखलियै जे नहीं छौड़ा केहन छलै? छौड़ा छौड़ा के छलै पात्र सूत्र अच्छा छलै। पात्रे छुत। हाँ। ओ तऽ केम्हर भागलै? केम्हर? छौड़ा तऽ इन्ने भागलै हाँ। आ छौड़ी नहीं भाग जाले, पाँच धैले धैले तले भागलै दुनू। कहलियै अब पकड़बै पकड़बै तले दुनू लेके ल द के भाग गेल। बुझियो चलिए नहीं यहाँ हम कहाँ चिंतिया तो नहीं तो बढ़िया से खिंचा नहीं हे कन्या आ जा दे हमरा बेटी तो नहीं उड़ाओ हवा। गे my गे my हम किया उड़बै हम तोरा त पकड़लै नै न त रोक सरका दितिया हमरा दूरा पर हमर बेटी एहन या ए साहबा कथी बेटी ये हम समझ में हां जा तू निकारी ये क्या यार में हम ठौ न सरकार हमरा बेटी तो हवा उड़े सीधा आगे ठौ सरकार के से कह दे गे my गे my दोसरा के दोसरा के नहीं छोड़ देबै ना जहन बैठते तेहन नहीं कहतै जे जहन रहतै तेहन नहीं कहतै। अहाँ अपना खराब छी त हमरा बेटी तो हवा उड़बै हम खराब छियै तै बस के ढासा ढोका बजै इसीलिए घड़ी घड़ी आता है आपको बेटी नहीं रहा आशिक से मिलने के लिए आज खाली भेट जाए तकर बाद हम छोड़ेंगे नहीं। अथी करियो सब करू। अरे कारी कपड़ा हिनकर बेटी पहनने ने कपड़ा आ नीचा कथी पहनने छल नीचा नीचा हम त पाहुने ध्यान देलिए हमरा हमरा नहीं जरूरत का जींस पहना का पैंट पहना दूसरा के लेना दे अब नहीं हो बतेबै त हम बुझ गेलियै। अब हमरा शक भ गेल हमरे कनिया हेतै ई यासिक से मिले खातिर या त आयल है यासिक से आई खाली पकड़ा जाए तकर बाद छोड़बै नहीं खाली के भर दे देखा जाए तकर बाद हम आज हम इसको छोड़ेंगे नहीं। आपका बेटी का मोन बाहर गया है ना है कहाँ है कहाँ है अरे किधर गया तू? हाँ इधर की बात? अरे तुम घर में है? हाँ अरे हम तो कखन से घर में छिए की बात से? अरे हम सब तुरंते गया है अंगना से तुरंत कहाँ से चला आया तू घर में? हम घरे में छलिए। हाँ है झूठ बोलोगे? झूठ क्या बजबै? झूठ बोलते हो? अरे झूठ क्या बजबै? इधर सुनो अरे यार इधर सुनो तुम यहाँ पे आओ। तुम कहाँ गया था? यहाँ पे बैठो बैठो यहाँ पे। घर में चली था घर में था। हाँ। और वही बगल वाली के अंगना में एक घर के मुंह पर केकरा से मिल रहा था तू? केकरा से केकरा से विदा विदा जा रहे नाम जा रहे नाम कही तो नहीं दल का है। अरे हम केकरा से मिलबै हम केकरा से मिलबै? अरे वो बोला है कि करिका कपड़ा पहना है करिका तो तू है पहना है। हाँ अरे करिका हम ही पहन सकै छियै कते कोई पहने करिका ककरा से मिलै छै सब बतेबी ना बाबू नहीं कोई झूठ कोई कहल देखियो झूठ बोलोगे हमरा अहाँ में झगड़ा लगबो चाहल त दूरा ना बजलै ह एहन कोनो बात नहीं छै। फिर देखो तुम सच सच बोल दो नहीं तो हम दिखा देंगे अखन हम अहाँ के क्रिया मर जाए यहाँ फिर हमर क्रिया देखते हैं देखते हैं ये हमर क्रिया खाता है। अरे सही कहै छी अहाँ मर जाए हां नहीं केकरो से मिलिए देखै छथिन अहूँ के चिड़िया क्या खाइ छी तो बाबू केकर क्रिया खाइए? हां हिनका बेटी का मोन चसै गेल है का तब ना घरी घरी आवे है का नहिरा में मोन आशिक से मिले के खातिर आवे है नहिरा आशिक से मिले खातिर तुमको हम रहने नहीं देंगे तुम चलो चलो अखन दिया यो सुनो ना कथी भऽ गेलै तोहर चढ़ावा कथी भेलै कहल कै हो जकरा तो मिलल ही छै सब बतैलकै। चलो तुम्हारा बाबूजी जिंदा है ना? हाँ। जहिया मर जाएगा तहिया हे मरे यहाँ के बाप। चलो अखन दिया ये दाई फोफी के हम तिलकोरपुर वाली नहीं चिन्हलियै? तिलकोरपुर हम छियै। हाँ क्या है रे क्या है? तिलकोरपुर वाली भौजी है। आज के छौ? तिलकोरपुर वाली भौजी। तिलकोरपुर वाली? हाँ। हम त चिन्हतो नै छियै। चिन्है छथिन? हम कहाँ चिन्है छियै तिलकोरपुर? अरे की बात है की बात है ये? कहलियन पाहुन कनी फोफी दाई के जाय दियौ ना हमर दियादनी के बेटा के अथी छै क कथी है? छठियार। छठियार छै? हाँ छठियार रहे चाहे कठियार रहे अखन कतौ नहीं जेतै अखन जा रहल है एहन बात करै छी जब नहीं अपना सासुर जा रहल है कना अखन। अरे जब नहीं हरियाल छी त जाय ने दिया तुरंत आबि जेबै। काका ई जाय देथिन ना पाहुन कन जा दियौ ना की हेतै छठियार में चलि जेतै कभी गीत गीत गाबि देतै। अरे ई कोन बात बाजै छथिन की हेतै चलि जेतै त चल चल जाय छी चलू ठीक छै आओ सखी ठीक छै चलू आबै छी हम जल्दी सखी। हाय हाय एक मिनट हाय हाय पाहुन हाय अरे तिलकोरपुर वाली यहाँ ड्रेस बड़ा सुंदर पहनने छी। हैया ई की कोने छै पाहुन यौ? अरे बेइज्जती होइ छै यौ। अरे बेइज्जती धो के पी गेली हैया केकरो परेशानी ना कर परेशान नहीं करियौ पाहुन। अरे के दहाय हमर इज्जत लूटे पर छल देखियौ अरे छोड़ दियो ना। अरे यार छोड़ो ना। अरे साला अरे तोरी तुमको हम छोड़ेंगे नहीं। है पकड़ो देखिए देखिए ये तिलकोरपुर वाली है कि परवरपुर वाला है? देखिए देखा हिनकर बेटी के सबटा कारनामा छै छोड़ा के बजा के नहीं हाथ मिले खाती। भाग जो, देखा देखा भाग। देखे चाक बाप रे बाप। भगा देलकै ना, भगा देलकै ना। आ साल के बेटा तोरा अखन के हम बखलैया छोड़ा दै छियौ। हाँ चमड़ा उधेस देतियौ अखन पकड़ेतै तऽ। देखला की, देखला की ना, देखल ई की ना। सब की छै? हाँ। ई सब की देख रहल छी? हैं तू नीक पढ़ै छी सब? बात ओहि कि हम नहीं प्यार करै छी, छोरा हमरा कोई प्यार कर तू हमरा से। भाग। देखा देखा। तो हम आग ढाल देंगे, हम देखो जला के राख कर देंगे। यही दुआरे तुम नहीं आते हो बात ई छै कि ओकरा छोरा मर्दावा से मिलने के लिए। अरे बात ई छै कि ओकरा से कुमार छलै तहिया प्रेम करै छलियै, आब नहीं। अरे जब कुमार था तब जो किया तो किया, अब तो शादीशुदा है। हाँ। अब तो तुम्हारा स्या है साथ में, बेटा सन के स्या है। फिर फिर की बाजै छी दाइ ई सब? हटिए, हमें कर बेटा लगेंगे। बाजैत बाजैत तू हमर बचा जाइ छी ना। कोई भी दिक्कत बेटे कहे है ना, स्या कमा बेटा ज्यादा कहे है। जब नहीं पसंद था तो क्यों शादी किए हमसे, क्यों किए? अपना बाप के काम के सटफिट्टा मर्दाबा को खोज लेते। बाबू की आंख में पटर बना था इसलिए कर दिया तुमसे शादी, नहीं तो हम कभी नहीं करते। क्या चाहते हो, क्या चाहते हो? ये छोड़ा के साथ रहोगे? जब गर्दन में रस्सी लग गया है तो फांसी लटका किए जाते हैं। चलो चलो, अब तुमको हम यहाँ पे रहने नहीं देंगे, नहीं रहने देंगे या नहीं आने देंगे यहाँ पे। क्या समझ लिया? हाँ ले जाते हैं, अब नहीं रहने देंगे। चलो अखन के अखन चलो। क्या समझ लिया? जूतो साला के किधर से किधर भाग जाता है, चलता है कि नहीं? चलो ना तो चलो ना। देखे जा, देखे जा, फिर समझ के भाग गई है। अरे नहीं उड़हरबै, नहीं उड़हरबै, उड़ह कर देते हैं तो उड़ह गया। जी हाँ, हाँ, रही शादी करला हमरा से। देखियो उड़े वाला बात नहीं छी। अहाँ कुमार में जे केलौं से केलौं, अब तो यहाँ शादीशुदा छी, अहाँ के घर वाला या हाँ, वह बात। अरे केहनो घर वाला रहे, आन्हर रहे, कन्हा रहे, कोतर रहे, बौक रहे, बता रहे, लांगर रहे, छोट रहे, केहनो रहे, भगवान भगवान के समान होइ छै घर वाला, ओकरा सेवा करके चाही। यह बात हम समझावा गेल छलो छोरा के कि हमर शादी भेल, अब हमर पीछे छोड़ तू अपन घर बसा, लेकिन नहीं हमर बात सुनते थोड़ी ना। ताहि दुआरे कहै छी जे गलती केलौं से केलौं, आइ तारीख के बाद एहन गलती नहीं करब, नहीं करबै। की सब्सक्राइबर बाबू झूठ कहै छियै? ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जे गलती हमर कनिया केलक उ गलती अहाँ सबके नहीं करैके छी। अरे केहनो घरवाला रहे, केहनो पति रहे, पति देवता समान होइ छै, भगवान समान होइ छै, ओकरा सेवा करियौ, एना नहीं ओकरा साथ करियौ विश्वासघात, एहन गलती नहीं करब।